आ भिंडी करेला तोरा लक के तोरा लक कदुआ के बतिया रे मोरी तोरा बई आ पकड़े तै जो खेती में धोचिया गे कपर फोड़ा बई आ गे जो पंगतै खेती में धोचिया गे मुरी तोरा बई। बुझियौ त ई बटवा डाही के धिया पुता सब आके सब जे घीरा तोड़ लैया करेला तोड़ लैया भिंडी तोड़ लैया। आय एतऽ पर जे है खाद डालने छी पटौनी केने छी आय कमैनी केने छी तकरा जे है ठीक से तीमन तरकारी होय नहीं है। आ ई गाँव के जे है एक आध गो खरूबा टिरीबा सब जलमलबा डाही के बेटा बेटी सब जे सबटा तरकारी तोड़ लैया। आय आ हम जब खोजबै छी तऽ चोखो लायक घीरा नहि भेटैया। आँय न करेला भेटैया न भिंडी भेटैया न एको कदुआ भेटैया। ओकरे सब चलते खेती हम करै छियै बेटवा डाही के बेटा बेटी ले। आइ हम प्लान बना के एलियै हन आइ एतै पर छुपि के हम बैठै छी आ देखै जे कोन बजर खसनी अबैया हमरा खेत में किया अबैया। आ जँ हम देख लेबै कि डरबासा के तोड़ देबै डरबासा के धोथिया कहीं के गे। आ जाय तू खेत में टप बुझियौ तऽ कतेक लागत हम लगे छी खेत में। कोई सुनै नहीं ने है नहीं तऽ सुनतै तऽ भागि जेतै आ खेत में एबे नहीं करतै। आ आ तू कते ने तीमन तरकारी महग भऽ गेलै हन से खरीदनाइ कोनो पार लगैया। आँय की करू ई तऽ खेतीवलाके शुक्र मनाउ जे एहिमे घिरा सजमनि भिंडी करैला सब लगैने छै। आ अहिना जे छै फाँकी मारि मारि कऽ 2 दिन 4 दिन पर हम एक दौरीके तोड़ि कऽ लऽ जाइ छी आ तब हमरा तरकारी चलैया। नहि तऽ गे दाइ गे दाइ नून रोटी खाइत खाइत हमरा दिन जायत। हँ कोइ नहि छै इएह मौका छै। एने सब तक लऽ गेल रहियै काल्हि तोड़ि कऽ देखै छी अहिना कऽ हर साल हमरा लए जे छै खेती लगबै अहिना घिरा रोपि दै झुनी रोपि दै कदुआ लगा दै आ हम अहिना करैला आर सब तोड़ि तोड़ि कऽ लऽ जायब आ नीकसँ जे छै से हम तरकारी बना कऽ आ करैलाके जे भरुआ बना कऽ खाइ छियै कते नीक लागै छै। अरे बाप चोरनिया आई जे है स्पॉट पर धरा रहल पहिले ढुके दिए लत्ती में आ देखै छै की तोड़ै है। आ घिरा तोड़ै छी आ घिरा के तरकारी आ उसना चाउर के भात बढ़िया से भरि थारी खायब मन भरि। की करू कते महग भऽ गेल किनुआ कते रहै छै से दूगो दाइ के दाइ देखे पक कोइ नहि छै। आइ तऽ हमर जतरा एना देखियौ हमरा डर होइया। कते फरल छै एनाही कहै छै भगवान माफी दै सब साल एनाही का घिरा रोपै आ बस हम एहिना जे देखियौ घिरा रोपि दै कदुआ रोपि गे माय गे माय ए कते देखियौ तऽ फड़ि कऽ एकदम ठाढ़ भऽ गेल छै। आब तऽ आरामसँ जे छै से बनेबै खेबै। आब सब जे पूछतै देखो तऽ केहन मोट मोट भेल छै सब जे पूछतै जे ये कतऽसँ एते घिरा लाबै छै कहबै ए खरीद कऽ लाबै छी किया हमर सएह नहि कोनो कमाइ यऽ। आओर जे छै देखियौ आओर छै कतऽ सब दिन के परिकल चोर है ई सब दिन के परिकल चोर तब न अबै है चंगेरी भरि के लऽ जाय धोथिया। तू आइ पहिले घासक खेती में से तकर बाद हम बुझबै छियौ घासक। देख लै छी कोइ छबो करे नहि छै। आब एहन मौकामे गली फाड़ घिर कऽ भागै छी खाली खेतसँ निकलि जाइए तब हम गाम ला कऽ देबै कोनो। ये धोतिया गे जरूर गे ये धोतिया ये नहीं धनिया गे ये बेलतिया गे ये तोरा कान को ला शर्म न बेलतिया गे ये बेलतिया तू जे सोके सके या का जे लत्ती में घिरा तोरै छ के कन को तोरा शर्म विचार भेलो आय आय केकर बाप छ गे आय बा बा केकर बाप बेटी छ हम नाव केना कहिए कथी ई तो जानै छथिन हमरा छोड़ देथिन छोड़ देथिन जे से तोर जे खेती कऽ देन हौ हां ई अरबा कऽ देन के ई अरबा कऽ देन हौ बेला जिया सुनू तू तो लगबे एहन नहीं गार दे ये ना नहीं छोड़बौ चल दूगा समाज के यहाँ चल आय आय तू स्पॉट पर धरेला हम प्यार पकड़ै छन नहीं केकरो लगन बजथिन प्यार पकड़े से कुछ न होय वाला हौ कुछो नहीं चल इधर सुनथिन दूगो लोग के जब तक देखेबौ नहीं तब तोरा डालक नहीं छोड़तौ तरकारी लेथिन तो लो लेथिन लेकिन हमरा जा देथिन तरकारी लेथिन लेथिन सब दिन के तू परकल चोर छ सब दिन के चल चल समाज के बीच में निब छानिया कई गए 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 जब बेला दिया चल रख में हम गोर लगै छी हम छोड़ देथिन पंचायत बैठे छोड़बौ ने हम चल पहले गांव के बीच में दूगो लोग के कहबै तकर बाद फैसला होतौ चल चल उधर चल उधर चल घोग तन्ने छै त लाज लेहा हेबे न करे आ घोग तन्ने निकल ले ये निकल ले खोलाल में से चल से के अगला ही लागल हो कमैनी में गे आ कि टाकी फूटल हो चल चल निकल निकल बेलतिया कहीं के आय चल छोड़ देथिन नहीं तो हम फंसा भतरा वाला खेती छलो झुक गेली खेती में हम फंसा देबै नहीं तो हमरा छोड़ देथिन जा देथिन फंसा देबै हमरा हां अपन ल लेथिन तरकारी हमरा छोड़ सबूत देखी सब ने में रखल हौ अरे ल लेथिन चल बैठ चल चल ओन्ना नहीं छोड़े वाला छियो हम चल चल समाज के बीच चल चल समाज के बीच में बेला दिया ए ओ ढोरवा भैया की कहै छ बौआ ई बेला दिया निर्ला दिया के कर पाऊ है के कर बेटी है जो घोग तन्ने है तखनी से आ उघारे नहीं है बौआ देखियो तो सबटा खेती के देखियो घिउरा तोड़ लेलखन खेती में से हो हां आ पूरा भर लेलखन आ ये आया भागल ले गाछे गाछे बुझल त केहन छी अहाँ ये नहीं हम लोग अपना लिए लगबे के दूसरा के लिए लगबे है सुनियो ने बौआ हम निकास बारी करे गेलिए हां इसे देखियो ने हमरा पीछा करे लगले न हम कहले हम तोड़बे बुझियो हां आय हम एहन छीचा बिचा के लोग रे हम एहन छीचा बिचा के लोग ए फसेला से काम नहीं चले वाला है बुझली कि ना बुझली कथी भेलै कथी के हल्ला होय है कनिया चौड़ा पट्टी वाली हां अरे कहै छी कि देखियो हम तो ओइ खेती में कते लागत लगेने छियै हां लगेले छलखिन ए आ ओइ खेती में जे खाद देलियै पटौनी करबेलियै कमैनी के गो जन लगा करबेलियै हां आ से सोखे साखे धोतिया की करै है की सब दिन जाकर जे घिरा तोड़ ले ओइ में से झुंगनी तोड़ लै है भिंडी तोड़ लै है सजमन तोड़ लै है हिनका खेत में से आई रंगे हाथ पकड़ लिए देखियो ने सब घिरा है खेत के हां के my के my ये केहन भऽ गेल ये ओते के एक हाथ के घोग तन नै छी जाइ छी दोसर के खेत में चोरी करेला देखियो त देखियो के है दिन को ला शर्म हा कि नै हा औरत के कदर औरते ने समझै छै हां हां त हम घिरा तोड़े वाली छियै जानै छियै आइ तक तऽ जे छै से केकरो कुछो छुबे नहि केलियै हन आ हम केहन छियै से जानै छियै हम सब सबके द्वारा मदद रंगे हाथ करै। पकड़ल ओ झूठे कहै छथिन चुप वहां खाना ओ झूठ कहै हम कहीं झूठ वाला भऽ गेल नै झूठा छियै हम ए कनिया देखो त घोघो आर के की है देखो त केकर बेटी को है केकर घर वाली छै छोड़ू छोड़ू ठीक है तनको ला शर्म के my के my देखथिन बुझियो ललमुनिया चाची ओ ललमुनिया दीदी छै त ये दीदी कनको अहाँके ला शर्म नहि होइ छै हां दूसरे खेत में से तोड़े लागिए केहन भऽ गेल काकी अहाँ केहन कोई छियै? तरकारी तीमन लगबै है तऽ अपना ला लगबै है कि दोसरे ला? अहाँ चोरा चोरा के तोड़ तोड़ के आनै छियै, खाइ छियै बड़ शौक सँ। बात बुझियौ ई तऽ। छै कि 3 महीना से अहाँके भैंसुर बीकानेर से एकोटा पैसा नहि भेजै छै। आब अहीं बुझियौ जे हम नमक रोटी कतेक दिना खाइए, नून मार भात खा कऽ कते दिन रहियै, तऽ ताहि दुआरे हम हिनका खेतमे आबि कऽ कहलियै जे तोड़ि लै छी। अहाँ रस्सिया के कमोट में लल्ला छुट्टी लागल है, चाहे जाए कुछो भेल है तो हमें खेती में आके यहाँ अथी तोड़बियै। ए, अहाँ तरकारी? घर में नून रोटी खेबै ना तऽ उ चलतै, कोई नहीं देखत, कोई नहीं हंसत, आ दोसर के खेत में ना चोरी करै छी, पकड़ेली तऽ कते बेइज्जती होत। लेकिन हाथ जोड़ै छियनि, आइ दिनसँ हम जेहन केलियै से हम पेलियै, हम कान पकड़ै छियनि, आइ दिनसँ हम कहियो नहि चोरी करबै। हमरा तऽ बुझाइ छथिन कि अहाँ परकर चोर छी, परकर चोर छी अहाँ। माफ कऽ दिअ कनिया, कतौ नहि बजबै, नहि तऽ सब मान हम तऽ नहि मर्यादा बाजब, हम सबटा किया चलि जायत। बाजब? बौआ हाथ जोड़ै छी, नहि कतौ बजबै। ठीक है ठीक, छोड़ दा ढोरवा भैया, की करबा, छोड़ दा। ठीक छै, दौरी देथिन हमरा। कथी जा तऽ जा, बाबू। भऽ गेलै, कनिको नहि सोचलियै दौरी पर दै परिवार छी के बारे दौरी, में। कहलकै शौक में तोहारी आ केला के तरकारी, जे मेहनत केलक तकरा जे तरकारिये नहि, आ ई भरि संगे तरकारी लऽ तोड़ि कऽ धोछिया कहीं के। आँय कनिको लाज देखलियै शरम सोच लगै के बाबू, आँय केहन केहन लोक सब होइ गाँव घर में। आँय आइयो खेती में तऽ जानै छी अहाँ सब कते लागत लगै है, खाद लगै है, पानि लगै है, कमौनी कराबे पड़ै है, ढाव ढीला भऽ जाइ है, खुरपी चलाबैत चलाबैत हाथ में ठेला तक पड़ि जाइ है। आ से देखियौ चोरनी ढोरनी सबके देखै छियै, जा कऽ चंगेरा उपैछ कऽ तोड़ि कऽ चलि जाइ है आ शौके शौके जे है भात तरकारी बना कऽ खाइ है। बुझियौ तऽ एहनो बात होइके चाही, चोरी चमारी कखनो नहि करबाक चाही। रे नून रोटी है तऽ अपना जे है मेहनत से कऽ कऽ कमा कऽ खाओ, लेकिन दोसरा के चोरी धोरी नहि करियौ। ऐसे जे है की होइ है, प्रतिष्ठा हानि होइ है। आइ दोसरा में तऽ कुछ कहतै कि नहि कहतै, ओ तऽ गाँव घरके तें दुआरे छोड़ि देलियै। ताहि दुआरे अपना सबके कहै छी कि एहन जे है छिचा बिचा जे महीना के छलै, ओ महिला वाला छिचा बिचा अपने सब नहि धरब, 2 पैसा कमे खाओ लेकिन जे है मेहनत के कमा खाओ।